देखियौ, आइ के जे पीसी छै, सबसँ पहिले तऽ अहाँ जते तमाम मीडियाकर्मी छी, हुनका बहुत बहुत धन्यवाद जे हमर एहि आवास पर पीसी में आइ जन स्वराज्य के माने 15 तारीख के जे सबसँ पैघ नेता और हमर सबके सूत्रधार प्रशांत किशोर अबै छथि मिथिलांचल के पावन धरती पर, ओहिमे अहाँ सब आइ आमंत्रित भऽ कऽ आइ एलहुँ हँ पीसी दै लए, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एकर उद्देश्य एकेटा छै जे झंझारपुर में हमर सबके सबसँ सर्वमान्य नेता, भारतवर्ष के सर्वमान्य नेता और हमर सबके सूत्रधार प्रशांत किशोर जी के पहिल बेर मिथिलांचल के पूर्ण धरती पर आगमन भऽ रहल छनि। ताहि लऽ कऽ हमसब जे छै से अपन अहाँ सबके माध्यमसँ जते जन स्वराज्य के प्रस्ताविक सदस्य छथि, जे जन स्वराज्य के मानै छथिन, जे जन स्वराज्य के बारे में जानै छथिन, तमाम लोकके अहाँ सबके माध्यमसँ हुनका हाथ जोड़ि कऽ हम विनती करै छियनि जे अहाँ सब गोटे झंझारपुर केजरीवाल प्लस हाई स्कूल में पहुँचू, जतऽ अहाँके प्रशांत जी 15 तारीख के आगमन भऽ रहल छनि। ओतऽ अहाँ सब आबि कऽ हुनकर बात के अनुसरण करी। की उद्देश्य से आबि रहल छथिन प्रशांत किशोर जी? देखियौ, हुनकर बदलाव यात्रा छै, बिहार बदलाव यात्रा, और बिहार किया बदलल जेतै तकर एजेंडा छै। बिहार में भ्रष्टाचार मुक्त बिहार बनबै के छै, शिक्षा युक्त बिहार बनबै के छै। तऽ ओकर बाद जे छै वृद्धा पेंशन जे छै से अखन तक 400 के भीख भेट रहल छै। अखन तक हमर सबके बिहारक बुजुर्ग लोकनि के हुनका 2000 जे छै कम से कम हुनकर सम्मान निधि हेबाक चाहिए। ओकर बाद जे हमर सबके बच्चा अछि ओ शिक्षा के लेल जे छै से मैट्रिक पास भऽ जाइ छै, तकर बाद हमरा सबके बाहर भेजऽ पड़ैया ओकरा कम्पटिशन के परीक्षा के लेल आ तैयारी के लेल। तऽ ओ कियाक नहि बिहार में एतै? एहि दुआरे कि प्रोफेसरो बिहारे के आ विद्यार्थियों बिहारे के, तो बिहारे में किया ने ओ व्यवस्था हो जे हमर सबके बाल बच्चा एतै जे छै से शिक्षा ग्रहण कऽ कऽ कि I S, I P S, doctor, engineer बनाए। क्या बिहार की बदलाव झंझारपुर से होगी? क्योंकि प्रधानमंत्री मोदी का आना, नीतीश कुमार का आना, वित्त मंत्री का आना, कहीं ना कहीं झंझारपुर कुछ अलग संकेत दे रहा है। देखिए, झंझारपुर में हमारे सामने इस विश्व के अपने आप को सबसे प्रसिद्ध मानने वाले प्रधानमंत्री आए हुए थे, लेकिन क्या यहाँ पर क्या देखे गए? यहाँ पर क्या देखे गए? वो देखे गए एक सहरसा से जो ट्रेन चलेगी वो श्रमिक ट्रेन, और वो ट्रेन जो है सो गुजरात जाएगी। यहाँ से लेबर को भर के और गुजरात ले जाएंगे। क्या उस मन से वो ये नहीं कह सकते थे कि यहाँ पर हम इन्वेस्टर को भेजते हैं, बिहार में 10 फैक्ट्री लगेगी, यहाँ का एक भी मजदूर जो है सो बाहर काम करने के लिए नहीं जाएगा? ये भी बोल सकते थे। ये भी बोल सकते थे कि नेतरहाट टाइप के हम कई विद्यालय जो हर ब्लॉक लेवल पर एक विद्यालय का घोषणा आज झंझारपुर के धरती पर से करते हैं, ये भी वो कह सकते थे, लेकिन ये ऐसी घोषणा नहीं की। क्योंकि हम लोग के बाल बच्चा अगर पढ़ लेगा तो मजदूर आएगा कहाँ से? मजदूर जोन हम लोग को समझ के इस मिथिलांचल के धरती को, हमारे बिहार के धरती को मजदूर जोन बना के ये जितने भी नेता अभी तक राज किए हैं वो रखे हैं। कार्यक्रम का समय और स्थान क्या रहेगा? देखिए, समय 3 बजे है और स्थान केजरीवाल प्लस हाई स्कूल झंझारपुर है, और वहाँ पर आप सारे तमाम मीडिया कर्मी को हम आमंत्रित करते हैं। आप के चैनल के जो भी देखने वाले दर्शक हैं उनको भी आमंत्रित करते हैं। मिथिलांचल में कहब छै नोत हकार दै छी, तऽ हम हुनका सबके हकारो दै छियनि, नोतो दै छियनि जे अहाँ चलू, हमर सबके जे नेता जे बजता हुनकर बात के अनुसरण करी, और ओ जे कहता ओहिमे कतेक ओजन छै सेहो तऽ समझबै ने। सिंगल एगो पार्टी जन स्वराज छै जे जनता के लेल सोचै छै। बाकी जते लोग छै से तऽ अपन अपन राज केलकै, 20 साल 30 साल सब राज केलकै, लेकिन आइ तक बदलाव के बारे में केओ नहीं बात केलकै। सिंगल प्रशांत जी एहन नेता छथि जे जन स्वराज के स्थापना कऽ कऽ बिहार के बदले के बात करै छथि। ये मधुबनी में के धरती पर पहली बार सही में आ रहे हैं, और ये 1-2 बार और भी प्रस्ताविक माने टाइम बना हुआ था, किसी कारणवश निजी कारण भी हो सकता है, और कुछ पर्व आ गया था, और एक टाइम तो ये हुआ कि हमारे पड़ोसी देशों के साथ टकराव की संभावना थी, इस टाइम उसी टाइम हमारे प्रदेश अध्यक्ष जो थे सो इस सारे प्रोग्राम को जो है सो कैंसिल कर दिए थे। लेकिन ये जितना प्रोग्राम ये होना था उसमें वही प्रोग्राम झंझारपुर में ही होने की बात हुई है। उसी स्थल से ये प्रोग्राम होगा और ये देखने को मिलेगा आपको। जो पटना में कसर बच गया था वो मधुबनी की जनता इस बार झंझारपुर में दिखाएगी। कार्यकर्ता उस दिन किस तरह से जाएंगे, क्या साधन रहेगा? कार्यकर्ता के लिए बस का सुविधा है, जो 10 किलोमीटर के अंदर में है उनको जो है टोटो वगैरह का, टेम्पो वगैरह का भी सुविधा है और मोटरसाइकिल से भी कार्यकर्ता उत्साहित है, या पैदल भी जाने के लिए लोग तैयार हैं। बिल्कुल, सबसे पहले तो मीडिया के जितने भी साथी हैं और मीडिया के जो भी हमारे चाहने वाले हैं उन सबको मेरा सादर नमस्कार है। और झंझारपुर की धरती पर प्रशांत जी दूसरी बार आ रहे हैं। एक तो पदयात्रा के समय में आए थे 2 साल करीब लगभग पहले, और इससे पहले उनका 2 बार कार्यक्रम बना था, किसी कारणवश वो कैंसिल हो गया। और इस बार 15 जून को आ रहे हैं, जिसकी तैयारी जोरों शोरों से वहाँ पर सभी संगठन के पदाधिकारी लोग लगे हुए हैं। हम लोगों का प्रयास है कि जो हमारे दूर दूर से लोग आएंगे, पूरा जिला से, बिहार से, कहीं भी किसी कोने से, उसको किसी प्रकार की कठिनाई न हो। वहाँ पर पानी का व्यवस्था हो, भोजन का व्यवस्था हो, बैठने की व्यवस्था हो या टेंट की व्यवस्था हो। तो हम लोग जोरों शोरों से तैयारी में लगे हुए हैं। बहुत सारे बैनर पोस्टर लगाए गए हैं, प्रचार की गाड़ियाँ चल रही है। और जितने भी हमारे मीडिया के साथी हैं, हम सभी को आमंत्रित करना चाहेंगे कि आप लोग भी आइए, उनका कवर कीजिए। रही बात बिहार की, तो आज 70 साल से हम लोग वोट देते आ रहे हैं। यहाँ हर चीज आती है, आप दवा ले लीजिए, मोबाइल ले लीजिए, रेडियो ले लीजिए, कपड़ा ले लीजिए, हर चीज आती है। बिहार में सिर्फ नहीं आती है तो वो है फैक्ट्री, यानी हर चीज आने का रास्ता है। आप ट्रेन से, बस से, ट्रक से, हर चीज आती है, सिर्फ और सिर्फ नहीं आती है तो वो रोजगार की व्यवस्था। और उसी ट्रेन बस से हम लोगों को बाहर जाना पड़ता है रोजगार करने के लिए। लेकिन अब ऐसा नहीं होगा। प्रशांत जी आ गए हैं, जनसुराज आ गया, और जनसुराज के जितने पदाधिकारी हैं, 2025 में हम लोगों ने ठाना है यहाँ के बिहार के युवाओं के साथ, यहाँ के बिहार के महिलाओं के साथ। इसी बिहार में जिस ट्रक बस से आज तक सामान आता रहा है, उसी बस ट्रक से अब यहाँ से सामान जाएगा। हम लोग इस संकल्प के साथ 2025 में विधानसभा का चुनाव निश्चित हम लोग जीतेंगे। और इसी बिहार के धरती पर इतना फैक्ट्री कारखाना लगाया जाएगा कि जिस जिस ट्रक बस से अभी तक सामान आता है, उसी ट्रक बस से अब यहाँ से सामान जाना शुरू होगा। बहुत बहुत धन्यवाद।